ध्वजारोहण छै, तकर की मुख्य कारण की छलै? ई विश्व कल्याणार्थ अष्टादश पुराण हरिहरात्मक महायज्ञ विश्व कल्याणके लेल होइ छै। विगत बहुत दिनसँ बाबाके असीम कृपासँ हमरा सबके 2008मे भेल छल, ओकर प्रेरणा बाबा पुनः एहि साल जे छै हमरा सबके देलनि हेँ। भगवती दुर्गा मन्दिरके प्राङ्गणमे ओहि प्रेरणाके हमसब जे छै से आगू बढ़ैत हनुमान ध्वजा एहि यज्ञके लेल आगू बढ़लहुँ हेँ। यज्ञ करब, समस्त समाज एक मतसँ हमसब एहि यज्ञके पूर्ण करब और तन मन धनसँ यह कामनाके संग हम एहि महाध्वजके स्थापना केलहुँ। कोन यज्ञ छै? और ई यज्ञ हरिहरात्मक महायज्ञ सँ अष्टादश पुराण, सप्तचंडी, रामायण पाठ, नवाह संकीर्तन एवं इत्यादि बहुत सा पाठ काज, रामचरित मानस, ई सब संग संग जे छै पाठ छै। कहिया से कहिया तक? 28 मार्च से 5 अप्रैल तक। 27 तारीख का एकर जल यात्रा अछि, कलश यात्रा। अच्छा, एहि स्थानके विषयमे सेहो हम किछु जानऽ चाहब जे स्थानके विषयमे। ई स्थान बहुत पूर्वमे एहि गाँवमे जहन स्थापित जे अला पुरुष लोकनि सब, जिनकर कि चित्रधर नाम छलनि हेँ, वएह जे छै से हुनका दक्षिणामे भेटल रहनि ई गाँव। ओहिमे अयला तऽ एहि ग्राम देवताके स्थापना एहिसँ पहिलैए ई गाँव अवस्थित छलै, जकर कि हमरा सबके एकटा ग्राम देवता बाबा बघेल ठाकुर सेहो छथि। तकर बाद जहन हमर पूर्वज अयला तऽ एहिठाम एहि कात बाबा नरसिंहके स्थापना केने छथि और भरि गाँवके बड़ा पराक्रमी छथि। पूरा इलाकाके लोक हिनकासँ भयभीत रहैया, हिनका शरणागत रहैया, हिनकर पूजा आराधनामे तत्पर रहैया। सूर्य सेहो बान्हल गेल रहै हिनका स्थापना। हाँ, चातुश्चरण यज्ञ। अगिला दिन हमर पूर्वजके द्वारा से एहिठाम चातुश्चरण यज्ञ भेल छै। ओहि यज्ञमे किछु कारणवश ओहिमे भेलै कि तऽ हमर ओ जे यज्ञ भेलै, यज्ञके संध्या कालमे जाके याद एलनि जे हमर शिखा बंधन नहि भेलै। ओ ई बात जे देखलखिन तऽ कहलखिन जा सारा यज्ञ निष्फल भऽ गेल हमर। ताहि स्थितिमे ओ सूर्यके स्तम्भ कऽ लेलखिन, अपना टीक सङ्गे सूर्यके बान्हि लेलखिन। पुनः ओ यज्ञ भेलै, तकर बाद फेर सूर्यास्त भेलै, फेर ओ खोलल गेलै। एहि बातके एकटा अद्भुत बात छै, ओहि समयके बहुत इतिहास छै यज्ञके विषयमे। हम भटसिमैर ग्राम निवासी छी। हिनका लोकनिके यज्ञक आयोजन सुनि हृदय प्रफुल्लित भऽ गेल। एहिमे हम दर्शन करबाक हेतु बुझू या सहयोगी बुझू, ताहि रूपसँ जे छै से हिनका सब सङ्गे आबिकऽ जुड़ल छी। भगवती तारासँ, दुर्गासँ, दसो महाविद्यासँ, साक्षात महाकाल जे छथि हुनकोसँ, आ सभक जे एहिठाम नरसिंह बाबाके रूपमे अवस्थित ई देवता छथि, हुनकासँ हमर सविनय निवेदन, पूर्ण प्रार्थना समाज के तरफसँ सेहो जे एकरा जो आब झंडा गाड़ल गेलै, ध्वजा गाड़ल गेलै, तऽ एकरा आब सबटा हिनके हाथमे छनि जे एकरा पार लगाबैके। बोल जगह पुरुष भगवान की। बाबा बाबा के जे स्थापना भेल छनि 1730 ईस्वी में, और ई बात निश्चित छै जे 3टा कोण के यज्ञ भऽ गेल रहै, पुबरिया, पछबरिया, उत्तरबरिया, पछबरिया। और पुबरिया जे उत्तरबरिया जे हुअ लगलनि, भगवान भास्कर अस्त हुअ लगलखिन, तऽ जेना चाचाजी कहलनि जे हुनकर की शिखावला रहि गेल रहनि, ओ सब एतेक प्रतापी लोक छलखिन हेँ जे मतलब हुनकर आकाशमे धोती सुखाइ छलनि, स्नान करै छलखिन हेँ, आकाशमे धोती सुखाइ छलनि हेँ चित्रधर उपाध्यायके, जेकि 1730में हुनके द्वारा स्थापना भेल छै। और सूर्य भगवान भास्कर के रोकलखिन जे हमर जाबत तक पूजा नहि होइए ताबत तक अहाँ अस्त रहियौ। जखन हुनकर पूजा समाप्त भेलनि तऽ रातिके 8:30 बजे छलै, कहलखिन आब अहाँ अस्त भऽ जइयौ, तऽ अस्त भऽ। एहि जगहके इएह छै असल। और जहाँ तक ई यज्ञ छै हरिहरात्मक सतचंडी, रामायण, नवाह जतेक आयोजन छै, चाचाजीके मुँहसँ निकललनि, सुमन काकाके मुँहसँ जे ई चीज हेबाक चाही, हुनका समस्त समाज समर्थन केलखिन हेँ, हुनका सङ्गे सब छथिन। और तन मन धनसँ सबसँ एकटा हमहूँ निवेदन करबनि समस्त समाजसँ और एहि चौहद्दीके हमर सब जतेक समाज छथि जे एहि यज्ञमे सबगोटा अपन दिलसँ सहयोग करथिन, बाबाके स्थानमे अपन योगदान देथिन, अर्थसँ सामर्थ्यसँ जेना हेतनि। ने समाजक सहयोगो छनि, सबगोटा सहयोग करथिन। समस्त समाज जी। हमर परिचय हरेराम कुंवर, एहि यज्ञ समितिके संयोजक। ये यज्ञ कब शुरू होने जा रहा है? जी, 27 मार्च ई यज्ञ प्रारंभ भऽ रहल अछि अहाँके 27 मार्च सँ। 27 मार्च के कलश यात्रा है, 28 के यज्ञ, 27 के कलश यात्रा है, 28 से 5 तारीख तक ई यज्ञ कार्यक्रम राखल गेल। 9 दिवसीय यज्ञ अछि। ताहि यज्ञमे हरिहरात्मक यज्ञ नाम कऽ के राखल गेला, लेकिन अष्टादश पुराण, 18 पुराण के पाठ हैत, रामचरित मानस के पाठ हैत, सप्तचंडी के पाठ हैत, नवाह संकीर्तन के से आयोजन कयल जायत और सांस्कृतिक कार्यक्रम सब सेहो अनेक तरहक यज्ञमे राखल गेल। रास रहत। रासक कार्यक्रम रहत और तरहक कार्यक्रम प्रवचन सब, प्रवचन हैत। एहिसँ पहिले और कहियो भेल छलै एहिठाम? हाँ, एहिठाम 2008 यज्ञ अहाँके एहि गाँवमे 2003 में दुर्गा स्थानमे शिव शक्ति यज्ञ भेल छल और 2003 के बाद 2008 में एहिठाम अहाँके अष्टादश पुराण विष्णु यज्ञ भेल छल, महारुद्र। प्रॉपर जगह एतऽ के कहि दितियै। प्रॉपर जगह नरसिंह बाबा के स्थान छै, नरसिंह बाबा के स्थापना छै। नृसिंह स्थान भेलै महिला, नृसिंह स्थान महिला हमरा गाँव महिलामे के कुल देवता पंचायतो छै। छथिन। एहि पंचायतो में सब अवस्थित। ई बहुत पुरान कहबे केले, 1730 1730 में स्थापना ई स्थापना भेलखिन ई स्थान और एहि स्थान के प्रति पूरा गाँव के कहे इलाका लोक के आस्था प्रेम जुड़ल छै। चूँकि विश्व कल्याणार्थ यज्ञ भऽ रहल छै, ई गाँव के और मिथिला के नहि, समस्त विश्व, समस्त मानव हमरा सभक छियनि, ताहिमे मिथिलांचल के तऽ बेसी सहयोग करैए पड़तनि। आ ओना हमसब समस्त विश्वसँ आशा रखै छी जे सहयोग भेटय, एहि यज्ञमे बढ़िआँसँ बढ़िआँ यज्ञके सफलता भेटय। बाबा नरसिंह।